नमस्कार, अपन समाचार में स्वागत अछि। शुरुआत में हेडलाइंस। नेपाल में पिछला 24 घंटा में कोरोना संक्रमण से 39 के मृत्यु, 2607 नया संक्रमित। जनकपुर धाम मणिपाल में 100 शैया के कोविड विशेष अस्पताल संचालन में मुख्यमंत्री आ सामाजिक मंत्री द्वारा उद्घाटन। नेपाली कांग्रेसक 14 महाधिवेशन के संशोधित कार्यतालिका पारित, भादो 16 से 19 गते धरि केंद्रीय महाधिवेशन। पार्टी के आधिकारिकता के दावी करैत निर्वाचन आयोग में निवेदन देबाक जसपा यादव पक्षक निर्णय। आ सिंधुपाल्चोक में बाढ़ि आ भूस्खलन में पड़ि जान गुमाबय वाला के संख्या 3 पहुंचल। अब समाचार विस्तार से। नेपाल में पिछला 24 घंटा में और 2607 गोटे में कोरोना वायरस के संक्रमण पुष्टि भेल अछि। स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय के अनुसार 7771 पीसीआर परीक्षण में 1768 आ 4773 एंटीजन परीक्षण में 839 करैत 2607 गोटे में संक्रमण पुष्टि भेल अछि। स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय के अनुसार पछिला 24 घंटा में 39 गोटे के कोरोना से जान गेल अछि। पछिला 24 घंटा में देश भरि 2141 गोटे कोरोना संक्रमण मुक्त भेल अछि। नेपाल में एखन 61,725 सक्रिय संक्रमित अछि। नेपाल में संक्रमित के मृतक संख्या 8,597 पहुंचल अछि। 5,45,662 गोटे संक्रमण मुक्त भऽ चुकल अछि। प्रदेश 2 में पछिला 24 घंटा में 96 कोरोना संक्रमित थपायल अछि। स्वास्थ्य निर्देशनालय देने तथ्यांक अनुसार सर्लाही में 28, सिरहा में 25, रौतहट में 18, धनुषा में 7, महोत्तरी में 7, सप्तरी में 4, बारा में 4 आ परसा में 3 कोरोना संक्रमित थपायल अछि। एहि संगे प्रदेश 2 में कोरोना के कुल संक्रमित संख्या 36,378 पहुंचल अछि। तहिना 28,408 गोटे संक्रमण मुक्त भऽ चुकल अछि। प्रदेश 2 में कोरोना से जान गुमाबय वाला के संख्या 973 पहुंचल अछि। प्रदेश 2 में एखन 6,997 सक्रिय संक्रमित अछि। प्रदेश 2 सरकार जनकपुर धाम में 100 बेडक विशेष कोविड अस्पताल संचालन में अनलक अछि। जनकपुर धामक मुजेलिया स्थित मणिपाल शिक्षण अस्पताल के प्रयोगविहीन भवन के मरम्मत संभार कऽ कऽ प्रदेश सरकार कोविड विशेष अस्पताल संचालन में अनलक अछि। मधेश स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठान माथात रहबाक ई अस्पताल बृहस्पति दिन मुख्यमंत्री लाल बाबू राउत आ सामाजिक विकास मंत्री नवल किशोर शाह उद्घाटन केने छलाह। प्रदेश सरकार 9 महीना पहिले ही मणिपाल शिक्षण अस्पताल के कोविड अस्पताल बनेबाक निर्णय केलो पर कोनो काज होबय नहि सकल छल। एहि बेर कोरोना के दोसर लहर पसरला बाद फेर से धनुषा जिला संकट व्यवस्थापन समिति के सिफारिश में मुख्यमंत्री तथा मंत्रिपरिषद कार्यालय मणिपाल के कोविड अस्पताल बनेबाक निर्णय केने छल। समारोह में प्रतिष्ठानक कुलपति समेत रहल मुख्यमंत्री राउत मधेश स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठान कोविड संक्रमित सभक इलाजक अतिरिक्त अन्य विशेषज्ञ सेवा सब सेहो जल्दीए शुरू करबाक बतौलनि। शिक्षण अस्पताल संचालन के लेल गुठी से जमीन लीज में लेने मणिपाल दशकों बीतलो पर अस्पताल संचालन कर नहीं सकला से लीज खाली करा कऽ जमीन प्रतिष्ठान माथत अनबाक प्रयास सेहो भऽ चुकल जानकारी देलनि। राज्य के अरबों के संपत्ति कोनो संस्था एना राखऽ नहि मिलबाक सेहो ओ स्पष्ट केलनि। जे यो अस्पतालको पनि प्रशासन र अस्पतालको जुन तयारी छ राम्रो हुन्छ भनेर मलाई विश्वास लागेको। त्यसरी यो कोभिड अस्पताल मात्र होइन, यो अब यो ठाउँ हाम्रो स्वास्थ्य विज्ञान धेरै स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठान हो र यो हाम्रो हो, यो हाम्रो जग्गा हो र हामी यसलाई हिँड्छौँ। हामी यहाँ आफ्ना अस्पताल सञ्चालन गर्छौँ। यसमा कुनै जग्गा यो कुनै जग्गा छैन। हाम्रो जग्गा एकदम न्यून उमा कुनै कालखण्डमा यो दिएको छ। यो त्यो कालखण्डमा अब आधीभन्दा बढी समय बितिसकेको, कुनै यसको चाहिँ प्रोग्राम छैन, मात्र जग्गा बाहिर राख्नु। अब सङ्घमा गुठीले नबसेर अहिले अन्योलता छ। गुठी सम्बन्धी यहाँको निर्णय गर्न सक्ने एक अधिकार सूचीमा प्रदेश सरकारको अधिकार छ। त्यसैले यो प्रदेश सरकारको जग्गा हो र प्रदेश सरकार यो प्रेमिसेसमा मधेस कार्यक्रम में सामाजिक विकास मंत्री नवल किशोर शाह प्रदेश सरकारक गौरव के योजना रहल मधेश स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठान स्वास्थ्य इलाजक क्षेत्र में देशक नमूना बनबाक दावी केलनि। स्थापना के कमे समय में 4 विधा में शिक्षण के अनुमति प्राप्त केने प्रतिष्ठान यह शैक्षिक सत्र से बीपीएच, बीएन, बीएमएलटी लगायत अध्ययन अध्यापन शुरू करऽ लागल अछि। समारोह में प्रतिष्ठानक उपकुलपति डॉक्टर राम केवल शाह, मुख्य न्यायाधिवक्ता दीपेंद्र झा, सुरक्षा निकायक प्रमुख सब, प्रतिष्ठानक पदाधिकारी तथा प्रादेशिक अस्पतालक प्रमुख एवं चिकित्सक सब सहित उपस्थिति छल। धनुषा के मुखियापट्टी मुसहरनिया में पोखरि में डूबि कऽ जान गुमौने बालिका सबके परिवारजन के राहत वितरण कयल गेल अछि। प्रदेश 2 के प्रमुख डॉक्टर राजेश झा अहिराज आ धनुषा स्थित क्लॉथ बैंक बृहस्पति दिन राहत वितरण केलक अछि। खाद्यान्न सहित मुखियापट्टी मुसहरनिया पहुंचल डॉक्टर अहिराज अपन तलब से पीड़ित परिवार के 5-5 बोरा चाउर उपलब्ध करौलनि अछि। माननीय जी जे पारिश्रमिक पबी छथिन, जे तलब पबी छै, ओहि तलब अपना व्यक्तिगत तलब में से माननीय जी अहाँ सबके लागि चामल के बोरा जे है से लाइ छथिन आ प्रत्येक परिवार के चामल जे है से वितरण करथुन। आ ई वास्तव में उनकर व्यक्तिगत अपना सैलरी में से ई जे है से वितरण कर रहल छै। वहाँके विशेष धन्यवाद भी छै। आ अहाँ सबके जे दुख घड़ी एहिमे प्रदेश प्रमुख के कार्यालय लगायत जते आदमी आयल छी, हम सब आदमी एकदम दुख व्यक्त करै छी आ भगवान उनकर सबके आत्मा के शांति दे। डॉक्टर अहिराज बालिका के हरेक परिवार के 100-100 किलो चाउर उपलब्ध करौलनि अछि। ओहि क्रम में प्रदेश प्रमुख अहिराज शोक में रहल पीड़ित परिवार संग भेंट केने छलाह। ओ मृतक बालिका सबके आत्मा के चिर शांति कामना करैत शोक संतप्त परिवार जनप्रति संवेदना प्रकट केलनि। तहिना धनुषा स्थित क्लॉथ बैंक सेहो मृतक बालिका परिवार के राहत वितरण केलक अछि। बैंक से कंबल, स्वेटर, मच्छरजाली, साबुन सहित सामग्री वितरण कयल गेल अछि। बीतल चैत 28 गते मुखियापट्टी मुसहरनिया वार्ड 6 लक्ष्मीपुर में खेत में बनाओल गेल पोखरि में नहा के क्रम में डूबि कऽ 5 बालिका के जान गेल छल। ओहि घटना में 12 वर्षक लक्ष्मीनिया यादव, 10 वर्षक चंदा कुमारी भगत, 13 वर्षक मंजू पूर्वे, 12 वर्षक चांदनी ठाकुर आ 12 वर्षक ललिता शाह के जान गेल छल। नेपाली कांग्रेसक 14हम महाधिवेशन भादो 16 गते से हेबाक तय भेल अछि। बृहस्पति दिन बैसल केंद्रीय समिति के बैठक महाधिवेशन संबंधी संशोधन कार्यतालिका पारित करैत महाधिवेशन भादो 16 से 19 गते धरि करबाक तय कयल गेल अछि। तहिना निचलका तह के अधिवेशन साउन 12 गते से होबय लागल अछि। तहिना पालिका, जिला तथा प्रदेश स्तरीय अधिवेशन के कार्यतालिका सेहो सामान्य हेरफेर कयल गेल बताओल गेल अछि। महाधिवेशन करऽ लेल कांग्रेस भीतर क्रियाशील सदस्यता विवाद मिलाबऽ चुनौती रहल अछि। मुदा क्रियाशील सदस्यता विवाद मिलाबऽ अखाड़ 20 गते भीतर के समय देल गेल अछि। क्रियाशील सदस्यता छानबीन समिति के संयोजक रमेश लेखक क्रियाशील सदस्यता संबंधी विवाद समय में मिलाओल जेबाक बतौलनि। ओ छानबीन समिति के कारण महाधिवेशन नहि रुकबाक आ कोनो हालत में प्रभावित होबऽ नहि देबाक सेहो दावी केलनि अछि। पार्टी के आधिकारिकता दावी करैत जनता समाजवादी पार्टी के यादव समूह निर्वाचन आयोग जा लागल अछि। जनता समाजवादी पार्टी के यादव समूहक बृहस्पति दिन बैसल केंद्रीय कार्यकारिणी समिति के बैठक पार्टी के आधिकारिकता मांग करैत निर्वाचन आयोग में जेबाक निर्णय केने जसपा संघीय परिषद अध्यक्ष डॉक्टर बाबूराम भट्टराई जानकारी देलनि अछि। पार्टी में अपन पक्ष स्पष्ट बहुमत में भेल आ पार्टी के कार्यदिशा आ योजना के पक्ष में सेहो अपना सब रहला से पार्टी के आधिकारिकता मांग करबाक निर्णय कयल गेल बतौलनि। केही बहस विवादको सम्बन्धमा हल गर्नलाई हामीले जुन विषय उठाएका थियौँ त्यसलाई कानुनको चाहिँ अर्कै प्रावधान अन्तर्गत आउँदा उपयुक्त हुन्छ भन्ने ढाँचामा सुझाव सल्लाह आएको हुनाले हामीले फेरि निर्वाचन आयोगमा हाम्रो पार्टीमा केही व्यक्तिहरूले जुन विवाद सिर्जना गरेका छन् त्यसको निरूपणको निम्ति पार्टीको आधिकारिकताको टुङ्गो लगाउनलाई निर्वाचन आयोगमा फेरि प्रस्तुत हुने भन्ने हामी निर्णय गरेका छौँ। किनकि हाम्रो पार्टीको स्पष्ट बहुमत अहिले पनि हामीसँग छ। कार्य दिशा र योजनाको हिसाबले पनि प्रतिगमनको विरुद्धमा दृढतापूर्वक उभिने जुन जनता समाजवादी पार्टीको ध्येय हो त्यो पनि हामीसँग नै छ। त्यसैले त्यो विषयमा पनि हामीले निर्णय हामीले गरेका छौँ। ओ महंत ठाकुर पक्ष पार्टी के नाम आ लोगो दुरुपयोग केने सेहो आरोप लगौलनि। कार्यकारिणी समिति बैठक पार्टी के जन परिचालन के लेल कार्ययोजना बनाबऽ मृगेंद्र सिंह यादव के संयोजकत्व में 7 सदस्यीय कार्यदल बनौलक अछि। सरकार तराई मधेशक सीमावर्ती क्षेत्र में हेबाक डुबान के विषय में भारत संग बात कऽ समस्या के समाधान करऽ प्रयास करबाक निर्णय केने अध्यक्ष भट्टराई बतौलनि अछि। सरकार गिट्टी बालू निकासी करबाक निर्णय केने कहैत ई पर्यावरणीय आ राष्ट्रीय हिसाब से गलत रहल ठहर करैत एहि के विरुद्ध में अभियान चलेबाक निर्णय कयल गेल समेत जानकारी देलनि अछि। सिन्धुपाल्चोक में गेल बाढ़ि आ भूस्खलन में पड़ि कऽ जान गुमाबय के संख्या 3 पहुंचल अछि। बृहस्पति दिन सिन्धुली में और एक गोटे के शव भेटल संगे मृत्यु भेनिहारक संख्या 3 पहुंचल अछि। सिन्धुपाल्चोक के प्रमुख जिलाधिकारी अरुण पोखरेलक अनुसार भारतीय नागरिक कमल लोचन महतो के शव सिन्धुली में भेटल अछि। एहिसँ पहिने सिन्धुपाल्चोक में चीनिया नागरिक 22 वर्षक गोंग तियांग शियाओ आ 48 वर्षक you झू के शव भेट चुकल अछि। घटना में कमती में 19 गोटे एखनो बेपत्ता रहल अछि। ओकर सबक खोजी भऽ रहल आ नेपाली सेना, नेपाल प्रहरी आ सशस्त्र प्रहरी बलक टोली खटि रहल अछि। जान गमौनिहार 3 गोटे मेलम्ची खानेपानी आयोजना में कार्यरत छल। काठमाडौँ महानगरपालिका सिन्धुपाल्चोक के मेलम्ची आ हेलम्बू के बाढ़ि प्रभावित के 2 करोड़ रुपैया सहयोग करऽ लागल अछि। महानगर के मेयर विद्या सुन्दर साक्य बृहस्पति दिन आगामी आर्थिक वर्षक नीति तथा कार्यक्रम सार्वजनिक करैत मेलम्ची आ हेलम्बू बाढ़ि प्रभावित क्षेत्र में सहयोग स्वरूप 2 करोड़ रुपैया देबाक घोषणा कयलनि। ई रकम बाढ़ि प्रभावित के राहत तथा उद्धार के लेल खर्च करऽ के लेल देल गेल मेयर साक्य बतौलनि। हेलम्बू आ मेलम्ची काठमाडौँ के पानि देने कारण महानगर सहयोग केने बतौलनि। मंगलक राति भूस्खलन से बंद भेल मेलम्ची खोला में बाढ़ि अयलासँ हेलम्बू आ मेलम्ची के बहुत घर डुबान में पड़ल छल आ सैकड़ों व्यक्ति घर विहीन भेल अछि। मनांग में बाढ़ि आ भूस्खलन के फसल 35 गोटे के हेलीकॉप्टर मार्फत उद्धार कयल गेल अछि। नेपाली सेना के हेलीकॉप्टर मार्फत मानांग के सिरान ताल के 24 गोटे आ थोचे गुम्बा में फसल 11 गोटे के हेलीकॉप्टर से उद्धार कयल गेल प्रमुख जिलाधिकारी विष्णु लामिछाने जानकारी देलनि। मौसम में आयल खराबी के कारण बीतल 3 दिन से मनांग बाढ़ि आ भूस्खलन में फसल नागरिक के उद्धार कर हेलीकॉप्टर जा नहीं सकल छल। मौसम में सुधार आयल संगे बृहस्पति दिन सेना के हेलीकॉप्टर नागरिकक उद्धार केलक अछि। सीडीओ लामिछाने के अनुसार सेना के हेलीकॉप्टर बाढ़ि आ भूस्खलन से पीड़ित भेल नागरिक के तत्काल रहऽ के लेल त्रिपाल, टेंट लगायत सामग्री सेहो लऽ गेल अछि। गंडकी प्रदेश सरकार प्रदेश स्तरीय विपद कोष में तत्काल के लेल 5 करोड़ रुपैया रखबाक निर्णय केलक अछि। प्रदेशक जिला सब में भारी बरसात के कारण क्षति भेलासँ उद्धार, राहत आ व्यवस्थापन के लेल ई रकम रखबाक निर्णय कयल गेल अछि। गंडकी प्रदेशक मुख्यमंत्री कृष्णचंद्र नेपाली पोखरेलक अध्यक्षता में बृहस्पति दिन बैसल गंडकी प्रदेश स्तरीय विपद व्यवस्थापन कार्यकारी समिति के बैठक ई निर्णय केलक अछि। मानांग के विभिन्न स्थान में बाढ़ि भूस्खलन पहुंचौने क्षति के अवलोकन के लेल मुख्यमंत्री सहितक टोली बृहस्पति दिन मनांग प्रस्थान केलक अछि। गृह मंत्रालय के समन्वय में हेलीकॉप्टर व्यवस्थापन क राहत सामग्री सहित मुख्यमंत्री मनांग प्रस्थान केने सरकारक प्रवक्ता कुमार खड़का जानकारी देलनि। मुख्यमंत्री पोखरेल प्रदेश आ जिला स्थित सुरक्षाकर्मी, जनप्रतिनिधि, सरकारी तथा गैर सरकारी कार्यालय सबके उद्धार आवश्यक सहयोग में जुटा आ पूर्व तैयारी में रह निर्देशन देने जानकारी देल गेल अछि। महोत्तरीक समसी गाउँपालिका में लुटेरा समूहक प्रतिकार केला पर एकहि परिवारक 5 गोटे घायल भेल अछि। बुध के राति समसी 1 स्थित वीरेंद्र शाहक गहना दुकान में लूटपाट कर आयल समूहक प्रतिकार केला पर वीरेंद्र ऊपर गोली प्रहार भेल। महोत्तरीक प्रहरी प्रमुख एसपी दिनेश आचार्य जानकारी देलनि। 8-10 गोटे के समूह गहना लूटपाट कर चाहला पर शाह परिवार प्रतिकार केने छल। ओहि क्रम में लुटेरा समूह प्रहार केने गोली वीरेंद्रक कमर में लागल आ परिवारक दोसर सदस्य ऊपर रॉड लगायत के हथियार से प्रहार कयल गेल छल। गोली लागल शाह के इलाजक लेल धरान के बीपी कोइराला स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठान पहुंचाओल गेल अछि। शाहक पत्नी सुशीला देवी, बेटा सब शंभू, राजीव आ बेटी कंचन के इलाजक लेल प्रादेशिक अस्पताल जनकपुर में राखल गेल अछि। ई समूह 5 तोला सोना, 172 तोला चांदी आ नगद 2 लाख रुपैया लूटने पीड़ित परिवार के उद्दित करैत प्रहरी जनौलक अछि। Medical laboratory association of Nepal Melan स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्री शेरबहादुर तामाङ के ज्ञापन पत्र बुझौलक अछि। प्रयोगशाला क्षेत्रक सुधार के मांग राखि कऽ मंत्री तामाङ के बृहस्पति दिन ज्ञापन पत्र बुझाओल गेल। मेलान के केंद्रीय अध्यक्ष राजेंद्र खड़का बतौलनि। मंत्री के बुझाओल गेल ज्ञापन पत्र में मंत्रालय से जारी स्वास्थ्य संस्था संचालन मापदंड सरकारी स्तर से संचालित प्रयोगशाला सब में नीक से लागू करऽ मांग कयल गेल अछि। ज्ञापन पत्र बुझैत मंत्री तामाङ एहि विषय में जल्दिए आवश्यक परामर्श कऽ आगाँ बढ़बाक आश्वासन देलनि। काठमाडौँ महानगरपालिका कोविड-19 के महामारी से प्रभावित करदाता के विशेष कर छूट देबय लागल अछि। बृहस्पति दिन काठमाडौँ महानगरपालिका आर्थिक वर्ष 2078-79 के नीति तथा कार्यक्रम सार्वजनिक केने छल। महानगरपालिका सार्वजनिक केने नीति तथा कार्यक्रम अनुसार कोविड-19 प्रभावित के कर में छूट देबाक मेयर विद्यासुन्दर साक्य बतौलनि अछि। कोविड-19 से प्रभावित होटल, पर्यटन लगायत व्यवसाय के बेसी छूट देबाक नीति में लिखल गेल काठमाडौँ महानगरपालिका के प्रवक्ता ईश्वरमान डंगोल जानकारी देलनि। रकममा 10% वा 25,000 मध्ये जुन कम हुन्छ सोही रकम बराबर छुट दिइनेछ। यस कार्यको लागि निजी क्षेत्र समेत पहिचान गर्नेछ। महानगरपालिकालाई बुझाउनु पर्ने कर, सेवा शुल्क तथा जरिवाना बैंकिङ वा विद्युत प्रणालीबाट भुक्तानी गर्ने सेवाग्राहीले सहुलियत दिने र कोभिड-19 को महामारीबाट प्रभावित करदाताहरू तथा सार्वजनिक निजी साझेदारी अन्तर्गत सञ्चालित कार्यक्रमलाई छुट सहुलियत दिइनेछ। कोभिड-19बाट प्रभावित व्यवसाय जस्तै होटल, पर्यटन लगायत क्षेत्रलाई उल्लेख छुट दिने नीतिमा उल्लेख छ। मेयर रिसर्च फेलोसिप लाई निरन्तरता दिनेछ। तथ्यमा आधारित नीति तर्जुमा ज्येष्ठ नागरिकक इलाज करबाक विशिष्टीकृत सेवा सहित सुविधा सम्पन्न 100 बेड के काठमाडौँ महानगर विशेष अस्पताल निर्माण करबाक सेहो नीति कार्यक्रम में लिखल अछि। तहिना विशेषज्ञ चिकित्सक सँ महानगरवासी के निःशुल्क स्वास्थ्य परीक्षण करबाक प्रबंध मिलेबाक सेहो प्रवक्ता डंगोल बतौलनि। सुविधा सम्पन्न 100 बेडको काठमाडौँ महानगर विशेष अस्पताल प्रथम जननिर्वाचित नगर प्रमुख अक्सिजन सपोर्ट लगायत सेवा निःशुल्क उपलब्ध गराइने छ। नीति तथा कार्यक्रममा भनिएको छ। ज्येष्ठ नागरिक उपचार गर्ने विशिष्टीकृत सेवा सहितको सुविधा सम्पन्न 100 बेडको काठमाडौँ महानगर विशेष अस्पताल निर्माण गरिनेछ। अस्पताल सञ्चालन तथा व्यवस्थापन एक स्वायत्त संरचना वा सहकार्यबाट गरिनेछ। महानगरपालिकाका सबै वडा कार्यालयमा सञ्चालित सहरी स्वास्थ्य क्लिनिकको स्तरोन्नति गरी महानगरवासीलाई आधारभूत महानगरपालिका विद्युत सवारी कर में 100% छूट, महानगरवासी के नागरिक स्वास्थ्य बीमा कार्यक्रम, एक वार्ड एक नमूना विद्यालय कार्यक्रम, संपदा संरक्षण में प्राथमिकता, नाका में व्हीकल क्लिनिक सेंटर स्थापना लगायत कार्यक्रम से होने अछि। अंत में हेडलाइंस एक बेर फेर से। नेपाल में पिछला 24 घंटा में कोरोना से 39 गोटे के जान गेल, 2607 नया संक्रमित। जनकपुर धाम मणिपाल में 100 बेडक कोविड विशेष अस्पताल संचालन में मुख्यमंत्री आ सामाजिक मंत्री द्वारा उद्घाटन। नेपाली कांग्रेसक 14 महाधिवेशन के संशोधित कार्यतालिका पारित, भादो 16 से 19 गते धरि केंद्रीय महाधिवेशन। पार्टीक आधिकारिकता के दावी करैत निर्वाचन आयोग में निवेदन देबाक जसपा यादव पक्षक निर्णय। सिंधुपाल्चोक में बाढ़ि आ भूस्खलन में पड़ि जान गुमाबय वाला के संख्या 3 पहुंचल। बेस त अपन समाचार एखन लए पल पल खबर तेज नजर देखैत रही अपन टेलीविजन। नमस्कार।